अरे केहन मौगी से शादी भेलै आ जरल हमर कपार। अरे केहन मौगी से शादी भेलै आ जरल हमर कपार। आ मोबाइल पर उ लागल रहै छै, मोबाइल पर उ लागल रहै छै आ धोछिया मिललै गबार। अब की कराबै, अब की कराबै हो भाई। देखक तऽ हर हमेशा ई मोबाइल पर लागल रहै है कन आ मर्दाबा के कहे कन जो भनसा बनेने या हमरा रोटियो नहि बेलल रहै आ तैयो हम टेर बोकला ओकरा बेल बेल के खिबैत रहै छी आ एको रति लाज शर्म लागै कन से श्यान से भनसा बनबै छी, अपने मोबाइल पर लागल रहै छी। अच्छा, तऽ अहाँके जरनी पड़े आय हम मोबाइल पर लागल छियै तऽ आ अहाँके कहऽ के मतलब कथी? सब दिन हमही बनबियै? हम नौकरानी अहाँके? अहाँ गे। बनबै हटि जायब। गे इएह दुआरे हम इएह दिन देखे दुआरे तोरा सब बियाह केलियौ, इएह दिन देखे दुआरे। हाँ, आँय, हम कि हर हमेशा तू मोबाइले पर लागल रह आ मर्दाबा से तू भनसा बनबैत रह। अहाँके कहऽ के मतलब सब दिन हम बनबै तऽ बड़ निमन और आइ अहाँ बनबै तऽ बड़ खराब, आइ बड़ खराब। गे कहिया बनबै छै गे? चूल्हा चौका हम अपने नीप लै छी, हाँ। बर्तन बासन हम अपने धोइ लै छी। आँय, आ तकर बाद तू बाजै छै ऊपर से चढ़ि बढ़ि के। अच्छा। चढ़ि बढ़ि के बाजै छै। दू चारि दिन जे से। खेल नहीं खेला। अच्छा। खेल नहीं खेला गे। अहाँ ज्यादा नाटक नहीं करू, चुपचाप अपन काम करू जाकऽ। मर्दाबा के पकड़ा देला बेलना, अपने लऽ के रखै छै लोलना। आँय। तऽ किया जरनी पड़े? अपन करू 10 दिन, तकर बाद करबै हम। लोलना नहीं काम कहियो देतो गे, लोलना किया नहीं। नहीं देते से देत दे। लोलना अहाँके की बाप पता खरीद के दऽ देने कि हौ मोबाइल का। में की मजा है, अहाँके की पता? आँय जाना कुछ तब ना। उ बाप तऽ तोहर हो कन उ पतितहा बाप। अच्छा। की देलको हमरा? तोरा लोलना दऽ देलको। आँय? ज्यादा नाटक शहर नहि हमेशा करू। लोलना लऽ के लागल रहब, लगल रहब। लगतै नहि। देलकै हमर बाप बाप तऽ अपन लागल छै। जाके अपन रोटी बेलू और गोल गोल बेलू, कनिको नाम बनल ना तऽ अहूँके मुँह के नाम करि देब, याद रखब। गे गे धिपले देबो ताबा लोल पर साटि देबो, बड़ी एते टा फुला देबो गे। हमरा? हमरा? हाँ गे। हमरा? इहा तऽ उठा के कपार फोड़ देब अखन तऽ हम। हमरा गे? हाँ। गे गे तोरा लाज शरम लगतो तऽ स्या से तू रोटिए ने बेले जा, तू रोटिए ने बेले जा। स्या से रोटी कहाँ देखियो? अखन तऽ इहा बेलना से कपार फोड़ दे, फोड़ के देला कपारे में फोड़ देब। तू हमरा इहा मारबी? करू गायब। पकड़। तू हमरा मारबी? हाँ मारबो, पकड़ नहीं मतलब पकड़। गे हम ओना छोड़े वाला नहीं छियो तोरा गे। कथी करबे? छोड़े वाला नहीं छियो। कहाँ छोड़े वाला नहीं छियो? तोहर बाप जे हो ना ठक फुसला के हमरा तोरा से शादी करा देलको। ए, ओकरा नीक बाप रहे रे तऽ बाप। पतहा के ठक फुसला के भिखमंगा तोरा से। के उताने ए, खुरी जेतो तोहर बाप, भिखारी उताने के औलाद, चुप रह कह दे छियो, नहीं तो दांत तोड़ के हाथ में धऽ देबो। हमरा? हाँ तोरा। गे गे हमर दांत टूटबो नहीं करतो गे। गे मकई के भूजा हम दरड़ दै छियै आ हमरा तोहर दांत टूटतो। एके लोरी में सबटा झाड़ि देबो, आ दांत हाँ। नहीं टूटतो। जब दांत मकई नहीं। के भूजा से नहीं टूटे तो लोरही से तोरा तोरा टूट जेतो। हाँ, देखा दे झाड़ का। नहीं कहा, देखा दे झाड़ का। ना। हाँ, तो तोरा जो- तो मुँहे लगना चुप रह। बेकार है का। जो एला से अपन काम कर, बेल रोटी। तोरा तो मुँहे लगना बेकार है। हाँ। की करू नहीं करू से नहीं जाए। कहिया तक हम रोटी बेलैत रहब, कहिया तक चूल्हा चौका के निपैत रहब, कहिया तक हम अंगना घर करैत रहब। लेकिन आज हमू खाते हैं अपना मरलाहा बाप के क्रिया। आज से हमू खाना नहीं बनाएगा तो नहीं बनाएगा, बनाना पड़ेगा उसको, बनाना पड़ेगा। जब छोड़ेंगे तकर बाद। हाँ? हाँ? ई किया जाके तू टांग पसार के सुति रहले? तोरा हम आराम से सुता देबा। रुक तू कनी रुक, अखन के हम तोरा की करै छियौ। तू रोटी नहीं बनेबी, रोटी नहीं बनेबी, रोटी नहीं बनेबी। की मजा? तू रोटी छोड़ के सुति रहबी, सुति रहबी। बेलना के मार याद कले रे रे, बेलना के मार याद कले रे। आ चल रोटी बेल मर्दा, चल रोटी बेल मर्दा। जाइ छी, जाइ छी, जाइ छी। रोटी छोड़ के तू भगबे? जाइ छी। रोटी छोड़ के चल, मार बेलना से कपार फोड़ देब हम। आयल ग टांग पसार के सुतैला नहीं, चुरकी पकड़ घिसियली तो हमरो नाम ने फोफी। रोटी ने बनाइत कहना रोटी कथी है? आय? रोटी ने बनबे है। दांत ना चिर, बैठ होइला बैठ। जाहे टांग पसार के सुते ला जेना हम जेबै टांग में तेल लगबै ला तेल मार बजर खसुआ तोरा बढ़नी लऽ कऽ हमरा डिस्टर्ब कर। हमरा बाप सरदुआ के नीक नहीं हेतै जे एहन मौगी से हमरा बियाह करा देलक। हम नहि बेलबै, हम नहि बेलबै, हम रोटी बेलबे नहि करबै। आइ आबै छी हम दूगो लोग के बजा के चारि लोया थूक तोरा फेर दिएबौ। तू उठली हिया। तोरा चारि लोया हम नहि बेलबौ। फेर तू उठली नहि हिया। बेलबौ। कैला नाचै छा? जा रहल छौ। कतऽ? जाइ छौ दूगो बाप ला। लोग के बजबै ला। मरला बाप ला। दूगो लोग के बजबै छौ। नहीं, नहीं, तकर मरला बाद बाप ला बोला गेले भैया जो जो जो। गे गे हमर बाप रे तो तकर बाद भगला कि नखनी एला सा। आबै छौ दूगो लोग के बजा के। जो लागे जो देखी चल केकरा बजा के लाबै छै। थूक दिए बौ ओना नहि छोड़े वाली छौ तोरा गई। जो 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 हमहू देखै छी कोन बपौया काम दै हो आ तो कनी केकरा बजा के लाबै छै बजर खसुआ कहीं के नहीं तोन। हम्म। चलू आ ये घर में आगि लगे तऽ दियाद लग जेबे करे पानि मांगे ला। हां हां। ताहि दुआरे कनी चलू ओहि मौगी के हाथ चारि लोहिया थूक देबै। की केलक? आइ ओकरा बियाह कऽ के हम किया आनलियै आइ कहू तऽ। हां। एते कारण हमरा कनी मारैत रहत। मारैत रहत एनी टाइम कहते मर्दा बा भनसा बना। भनसा बनबै ला? हां। कहाँ है कनिया? घर बाहर ले। देख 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 चौबीसों घंटा। आ ये या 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 ये कनिया। ये लो लेना लो के एकदम अहाँके लागल शरम रहत। नहि होइ है? आँ? घर वाला के की भेलन अहाँ माय हिनका? कहै छियै घर वाला बैसू ने के चाची, अहाँ बैस के जे कनी खाना चारि लोहिया बनबै थूक लए, दियौ। से अहाँके शरम नहि होइ है? ई खाना बनबै वाला है? आँ? कि कनिया मनिया घर वाली छियै तऽ अहाँ बना सोना के देबै खाय लए? शरम किया होतै? कहिन तऽ माय जे सब दिन हम खाना बनेबै 12 मास 36 दिन। तऽ अहाँके कथी लए लेलक? कथी लए? तऽ खाने बनबै लए ना? 10 दिन इएह बना देबै तऽ कोन पहाड़ टूटि पड़तै? नहि, नहि बना कऽ दे। नहि बना कऽ नहि देतै। देत बना। आय कहियौ तऽ उचित गप कनी कहियौ नहि ना। देत बना कऽ। और ई नेप चुआबै है कैला? आँय? कथी लए? आइए। अहाँ खाना बना कऽ दियौ ग, जाउ पकाउ ग। आ एकरा हमरे बना कऽ देबै। बना कोन अइलै कऽ मारलियै हन बेलना से मारि? आँय? अखन तऽ बेलने से लगलै तावा से देबै हम। चाची, अहाँके छोड़ि देब? आँय? आँय? अहाँके छोड़ि देब? तनी इएह कहथिन ना, आँय? सब दिन हम खाना बनबै छियै, 5 दिन बनाइए लै छियै तऽ कोन पहाड़ टूटि पड़तै? एकर हाथ गोड़ हाथ गोड़ झाड़ि दे। हाथ गोड़ बता छियै। अहाँ बता छियै? अरे होय वाला नहि तऽ अहाँ काम काज करैत करैत हड्डी भऽ गेलहुँ हम अहाँ हड्डी। तऽ चुपे रहू, ताहि दुआरे बहु छोड़ि कऽ भागि गेल। चुप रहू अहाँ, बाजू नहि ओहो अहाँ। धन बहुत के गुजारे नहि होते अहें नहि छेलै। सब बुझै छी समझलियै अहाँके, ने? किरदानी सब बुझै छी, बाजू नहि अहाँके अहाँ। जे बियाह शादी कऽ कऽ लेलक तऽ अहाँके ओ खाना बना कऽ आगू कऽ देत? आनी के हमरा बियाह कऽ देलक तऽ हम नौकरानी है घर के तऽ कि सबटा काम काज करियै? गे ऊपरे ऊपरे नहि लोक गई, ऊपरे ऊपरे बाजि कऽ की चाहै छी? की विचार चाहै नहि छी? होइ है अहाँके? लाजो विचार हुए काकी कनी। शुक्र करियो कि चुनालाल भैया है तऽ तऽ दोसरा आ के तऽ दोसर मारि के मर्दाबा भगा रहत तऽ देते मारि रहे। पीट कऽ भगा दी। हमरे आर के राहु कनिया ने दित मारि के तऽ घर। भगा देते रहते अहाँके बेलज्जी सब बेशरम। फेर देखियौ बुआ ज्यादा बजै छी अहाँ। ठीके कहै हो का। बेलज्जी ठीके कहत कहै हो, नहि, चारि गो अहाँके लोक- शरम नहि है कऽ देह। गे गे एतबे हानि गरानि रहितौ तऽ तू अपने से बना के खैते, से के भात से नहि रहिते गे। से होए कन कथी ले? कथी से ले? होए कन बाहर के काम काज करे ले, घरेलू काम काज करे ले नहीं होए की चाची? हाँ। झूठ कहै छी? दू दिना एकरे भेज भेज दिया बाहर। जब मर्दाबा जका तू खटबही ना, सीमेंट के बोरी कपार पर उठेबी ना, तब पता अच्छा, चलतौ। बुझियौ तऽ खम्भा रेक में पॉइंट आयल पर जाके है। देखी गान। भनसा बना के एल हन, शरम नहीं होई है एक रति? जा बनैयौ गो खाना। हाँ चल। ए, एहनो एहनो मौगी के समझायल जाय नहीं कन। बनायब अहाँ। ये एहन एहन मौगी तऽ हानि गरानि सबटा उठा के पी ले कन, घटैस जाय। हानि गरानि पी देखियौ। लेने है तऽ अब ओतबो नहि दुसू हमरा, ओतबो पागल नहि छी कि हम कोनो बात नहि दू सौ तऽ नहि। अहाँ मोबाइल चलबै छियै आँय, खाना गोली। बना कऽ नहि दै छी। हम बनेबै खाना आब, नहि कहबै हिनका बनबै ला। आँय? देखियौ ना, देखियौ ना, अखन के जे चारि लोहिया थूक देलियै तऽ देखियौ केना। देखियौ तऽ। देखियौ, देखियौ। आगि तर बैठल छलै हनका, आब रोटी पका कऽ एलै हनका। नहि, बेलने नहि। बेलने मरलियै हन यहाँ। बेशर्मी कहाँ के। शरम के बात नहीं है। गलती भऽ गेलै, आब हम नहि मारबै कहियो, आब नहि कहबै हिनका खाना बनबै ला हमरा। जाउ खाना से तऽ- बनाबू जाउ। से तऽ भगवान समान होई कन, अतै से के मारने रहै कन एनी टाइम। जकरा चलू, अगरबत्ती लऽ के निकलू, खाना बनाबू जाउ। की चाची, जकरा अगरबत्ती लऽ के लोग पूजा करते पूजा करते। ओकरा बेलना लऽ के चारि चोरी के मारि मार दे। बेचारा के बाहर से काम कऽ के आबै, बाहर से खटि कऽ आबै, ऊपर से घरो में कहै छै हम खाना बनबै ला तऽ नहि कहबै आब। शरम लागल तऽ कहलियै मोबाइल लऽ के खाना श्री बनाउ। देवी बने है चाची। चलू चलू। हानि होते हानि वाला के ना हानि लगतै। की कहै छी आप? हम नहीं कुछो कहब अहाँके। लू मोबाइल राखू, आब हम अपने खाना बनेबै। अहाँ ठीक छै। बैठू। बनाओ बनाओ। अहाँ बैठू। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देखलिए ना केहन केहन लिए लीला होय कन हमरा घर में, देखलिए ना। आइयो लोक शादी विवाह कथी लए करे कन कि एतै कनिया मनिया तऽ ओ सुख देतै। आँय, आ से हमर बहूके देखियौ, सुखके बदलामे हमरा दुखे दै छलै। आँय, चौबीसो घंटा हमरा कहै ई कर ऊ कर ऊ कर ऊ कर, घरके काम काज करतै मर्दाबा यौ। ओनामे तऽ सब मर्दाबा सीख जेतै आ सब मौगी एनाहिते अपना अपना मर्दाबा से करेतै, ई उचित बात होइ है कन? ताहि दुआरे जेहन गलती हमर बहू केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे पति जे होइ है कन, पति परमेश्वर के रूप होइ कन, ओकरा पूजा पाठ करे कन, ई नहि कि घरके घरेलू काम करबैयौ। ताहि दुआरे अपने सब सुधरि जाउ, किया तऽ हमरो कनिया सुधरि गेल है आब।